नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने लोकनि के बहुत बहुत स्वागत अछि। एहि कार्यक्रम के तहत हम सब अलग अलग पंचायत घूमि रहल छी और ई सबसँ पहिल पंचायत छी जतऽ हर मुखिया जी के तऽ शिकायत हर पंचायत में भेट रहल अछि, पर एतऽ ई पहिल पंचायत हमरा सबके भेटल जतऽ पंचायत समिति द्वारा किछु काज सब भेलैए, जतऽ लोक सब खुश छथि जे पंचायत समिति कमसँ कम हुनका सबके जीवऽ लायक रोड जे डबरा छलैए जतऽ ओ सब एते ठेंगुन भरि भरि कीचड़सँ जाइ छलथि हँ, ततऽ ओ रंगीला जी जे छथिन पंचायत समिति से रोड बना देलखिन हँ और हिनका सबके जीवऽ लायक जगह से बना देने छथिन। तऽ हम एतुका चाची सबसँ पुछबनि जे की कहै छथिन। की नाम अइ चाची अहाँके? हमर नाम अमीना खातून। की कहै छलियै, की दिक्कत अइ अहाँ सबके, मुखिया जी सब की शिकायत? हमरा पानी लगल छलैया तऽ रंगीला बना देलकैया रोडके, बच्चा सबके हाथ पैर कए मरतबा टूटलैया। तब हमसब कहिए मुखिया जीके तऽ कहिए आइ बनाएंगे कल बनाएंगे, नहि बनाबे, तब मुखिया बना देलकै रंगीला। मुखिया जी लग कहऽ गेल रहियनि जे अहाँ सब कीचड़ छै एतऽ नहि चलि सकै छी? मुखिया जी बोलले का कि हाँ बनाएब बनाएब बनाएब। आब आइ से 5 साल पहिलो बोलले, अभियो बोलले, कुछो नहि करके। तहन ई शिकायत लऽ कऽ अहाँ सब पंचायत समिति लग गेलियै? हँ, पंचायत समिति लग गेलियै, रंगीला के कहलियै कि रंगीला हमरा सबके बना दिअ, रोड बना दिअ। तऽ बेचारा आके बनेलकै, 15 गो रोड पास करके, 15 टा रोड पास करके आब रंगीला। अच्छा, एतऽ लग आसे पास में 15 टा? हँ, 15 टा आसे पास में करके। अच्छा, ई रोड बनऽ से पहिले एतऽ की छलै, की दिक्कत अहाँ सबके होइ? हमरा सबके खद्दा छलैया, पानी 2-2 मरद 1-1 मरद लग जाइ छलैया। हमरा सबके बच्चा सबके पाँव टूटल छलैया, हाथ टूट जाइ छलैया। जाइ छलियै हमसब कपड़ा उठाके पानी लांघके जाइ छलियै कादो कीचड़मे, आ तैयो नहि हमरा सबके बनलै, तऽ रंगीला बनलकै। ई रोड बना कऽ अहाँ सबके एते तऽ सुविधा कऽ देलकै। सुविधा कऽ, आ नहि हमरा सबके इंदिरा आवास मिलल, बूढ़ी हो गेली, नहि अभी तलक एगो राशन कार्ड छै, नहि एकटा हमरा सबके इंदिरा आवास मिललै, नहि लेटरिनके पैसा मिललै, कुछो नहि मिललै। ई घर अहींके छी? हमरे छथिन। तऽ मुखिया जी के कहलियनि जे इंदिरा आवास में या कोनो? मुखिया जी के ला के चुनाव से पहले दिखा दिलिए कि हमरा घर के बना दिया मुखिया जी। तऽ मुखिया जी बोले कि हाँ आएगा लौट तऽ हम बना देंगे। आ हमरा सबके कहे कि राशन कार्ड में नामे नहीं है तऽ तोरा सबके होबे नहीं करता। राशनो कार्ड में नाम नहीं है? नहीं, हमरा सबके राशनो कार्ड में नाम कोटा में चाउर गहूम नहीं भेटै? कुछो नहीं। एते सरकार मोदी सरकार मटके हमरा सबके कुछो नहीं देलक। पूरा लॉकडाउन में किछु नहीं? हमरा बेटा विकलांग अछि, हमरा कुछो नहीं मिलत। हमरा बेटा नाती पोता सब छोटा छोटा छै, कुछो नहीं हमरा मिलल। बेटा विकलांग छै? हाँ, हमर बेटा विकलांग छै। ओहियो के प्रति कोनो मदद मुखिया जी से? कुछो से, मुखिया जी से कुछो मदद नहीं हमरा सबके, नहीं नहीं कुछो नहीं मदद मिलल। जिला पार्षद द्वारा कोनो काज भेलै अहाँ सबके बारे? महादेव 1 बोरा चाउर 1 बोरा गेहूं हमरा देलक लॉकडाउन में। के छथिन महादेव? महादेव रंगीला हमरा देलक। रंगीला। हाँ, 1 बोरा चाउर 1 बोरा गेहूं देलक। आ कुछ घटे भरे तऽ महादेव के कही तऽ 1000-2000 रुपया बेटी का शादी में हमरा मददो करलक, सेंटिंग पेंटिंग लगेलक, सब कुछ मदद करलक। रंगीला सब जब मांगे छी तब 1500 हमरा दे दैया, मुर्गा मुर्गी हम कोठी हाट पर बेचै छी। अच्छा, तऽ मिला जुला कऽ पंचायत समितिये द्वारा मदद भेटल है, मुखिया जी द्वारा नहि? हँ, नहि नहि, कनि ओकरो से पूछि लिअ, कनि ओकरो से। की नाम अछि अहाँके? प्रमोद कुमार राय। तऽ की कहऽ चाहै छियनि, मने मुखिया जी के आइसँ 5 4 महीना साल के पहिले तक कोनो काम नहि होइ छलै मुखिया जी। आइसँ 5 साल पहिलो हुनकर अंतराल रहल छलै, कोनो काम नहि करलक। सब सब जल नल एकटा- वाला एलै देखियौ, अहाँ सब दिस? ओ सब सब एकटा घूस लैके अथी नीति पर है। 10 लाख खर्चा करै छै आ 20 लाख ऊपर करै छै। एकटा इंदिरा आवासमे 1.25 लाख मिलै छै, 30 लाख 30 हजार रुपया मांगै छै। सबूत कतऽसँ मिलतै? तऽ ओकर चमचा बेलचा पैसा लऽ के दऽ दै छै, तऽ सबूत कतऽसँ एतै? अच्छा, तऽ सबूतमे हमरा सबके मन्दिरमे चलू, ई शपथ खा लो कि हम नहि लेलियै, तखन हम मानि जेबै नहि लेलकै। पैसा जे भेटै छै लैट्रिन ताहिमे बनै छै, कमीशन। लैट्रिन के 12000 रुपया मिलै छै, 2000 रुपया कमीशन लै छै। लैट्रिन बनो नहि बनो, ओ पैसा सैंक्शन कऽ दै छै। ई सब डिमांड छै, खाली पैसा पर कमीशन जे मिलै छै से काम करै छै। तऽ अहाँ सबके एतऽ ई जे रोड ई बनऽ रोड लगलै तऽ मुखिया अड़चन दिअ लगलै। अच्छा, ओ पंचायत हँ, समिति एहिसँ बनबऽ एहिसँ लगल। अगलो रोड बनबऽ गेलै ओ पंचायत समिति, तऽ ओकरा नहि बनबऽ देलकै, तऽ आधा आधा अधूरा काम कऽ के छोड़ि देलकै ओहो रोडके मुखिया। सबके पंचायत समिति द्वारा मदद भेटल। एहिसँ खुश छी, सबसँ मिलनसार आदमी छै, बहुत बहुत बढ़िआँ आदमी छै ओ। की नाम अछि? अफसाना खातून। की कहै छलियै अखन? कथी कहै छलियै, हमरा सबके नहि रोड बनलकै, नहि कोइ काम करे, हमर मायके नहि कोइ कुछो दैये, नहि हमर भाय सब विकलांग छै, नहि ओकरा दैये। हमरा सबके कोइ कुछो, कोइ कहूँ से कोइ मददे नहि करे। इतना लॉकडाउनमे सबके मदद करके हमरा सबके कथी करके, कोइ कुछो नहि करके। हमसब पानीमे जाइ छलियै, आबै छलियै। जब महादेवा रोड बनावे के लिए अयलै तऽ महादेव से लड़े के लिए सब उठले, तऽ सब हमलोग सब मिलके साथ देलियै महादेव के। हर चीज मांगे छियै तऽ महादेव पूरा करे छै। के लड़े ला आयल छलखिन रोड बनबा के? रोड बनने के लिए आदमी सब वार्ड सदर आबे है लड़े के लिए कि नहीं बनाबे देबै रोड, नहीं बनाबे देबै रोड, हम बनेबै रोड। जब वो अच्छा काम करे तऽ ओकरा हक छै ने पूरा करे के। क्या एहिमे जे कोई रोकावट डलतै तऽ ई सब नीक बात नहि छै ने। हमरा सबके बच्चा सब देखो, कनी कनी गोका बच्चा सब कहाँ जैते? अहाँ सबके ई रोड बनला पर कते सुविधा भेल? बहुत सुविधा हुए। आब एगो लाइट हमरा सबके दे दियौ जे हमरा सबके अन्हार में जब रोड बन गेलै तऽ हमसब उजेत में रहब, अन्हार पन्हार में नहीं रहब। एकटा एकटा और चीज नोट कर। हमरा सबके महादेवा बहुत कुछ करके या, बहुत कुछ करके या। ई समाज में जे मुहगर आदमी छै, दबंग छै, ओकरा पैसा वाला छै, लेकिन ओकरा ऊपर इंदिरा आवास सैंक्शन कऽ दै छै, पूरा के पूरा पैसा दऽ दै छै। ओकरा घर तऽ नहि बनबै छै, अपन पैसा अपन ऐश करै छै। नाम नहि कहब कियाकि झगड़ा भऽ जायत हमरा सबके। मैडम, एगो बात सुनिए। ई सब एक धंधा बात करै छै सुनिए। जीते के लेल मुखिया। हम लोग प्राइवेट जमीन ले लेके लाख 1.5 लाख में जमीन हम लोग खेत में खरीदे हैं, उसमें हम लोग- मैथिली बाजू ने। हाँ, उसमें हम लोग घर बनावे छियै, उसमें घर बना लेवल छलियै, मगर हमरा सबके रास्ता अभी तक का नहीं कोई दै। कोई जैसे कोई रास्ता मांगे छियै तऽ हमरा सबके से झगड़ा करे। जे पूरा पंचायतियो बैठलियै, मुखियाइनो सबके बैठलियै, कोई नहीं कुछो करे के नाम लै छै। हमसब बिना रास्ता में एते पानी में हमसब डूब के जाइ छियै तऽ अपना घर जाइ छियै। हमसब खेत में घर छै, चलो हम देखा दै छियै। आ नहि कोई सुविधा नहीं दै, 10 आदमी बैठे, कोई के बात के कोई वैल्यूए नहीं हुए छै। की कहै छथि मुखिया जे हमसब- जाइ छियनि कहऽ लए तऽ की जवाब? उ नहि तऽ उ कहे कि नहीं, नहीं कुछो होगा, नहीं कुछो होते। की हम करब जब अहाँके समाज नहि कोनो काज करैया तऽ हम कोन काज करब? अहाँ सबके किछु मदद नहि कोई भेटल? मदद हमरा सबके नहीं मिलैया। सब जे जमीन जे लेलकै तऽ घर तऽ सब बनैते, सब रहिते। हमरा सबके घर दुआर नहि छै तऽ ओहीमे रहबै, तऽ हमरा सबके रास्ता देतै ने चले के लिए? आ सब जमीन सब बेलगाम, सब हाफ के रखने, मगर कोई नहीं दिए के नाम दै छै। ई बच्चा सब पढ़ऽ लए जाइ छै स्कूल? हाँ, सब जाए सरकारी वाला में पढ़े के सरकारी लिए। स्कूल छै? हाँ, जाइ छै सब सरकारी में पढ़े के लिए। आ कोई की कहै छलियै अहाँ चाची? वही बोलै छी कि हमरा बेटी घर बनलकै पानीमे, ओकरा रास्ता नहि दै मुखिया। तीन मरतबा अयलै, पंचायती करके चलि गेलै। ओकरा बैठा के कहते, हाँ भाई, जो पैसा है गरीब आदमी देगा आपको, जमीन दे दीजिए उसको रास्ता चलने का। बस यही है हमारे सरकार से कि हमरा बेटी के कनी रास्ता दिलवा दो सब मिल के। कै सालसँ छथिन ई मुखिया? मुखिया ई दूसरा एक मरतबा हार गेलै तऽ फिर घर वाला रहलै तऽ फिर अपने होलै। 5 सालसँ? हाँ, तऽ 5 5 साल साल मे से। अहाँ सबके इम्हर नहि एलखिन हँ, नहि कुछो कोनो नहीं। काज? कुछो नहीं, लॉकडाउन में नहीं हमरा सबके एक चुटकी दाना नहीं कभी ई कुछो। आ महादेवा तऽ अनदिनो में आके हमरा सबके पूछत रहे। महादेव 15 टा बनलकै, 15 टा, 15 टा रोड बनलकै। जा जाके देखियौ, प्रचार करियौ। हाँ, यही बगले आस पास में 15 टा रोड बनलकै, हियाँ से लेके ऐसे करके घुमा के हैं। महादेव बहुत पैसा वाला सबके देलकै आ मैडम इंदिरा आवास 25-25 हजार रुपया लेके आ, मगर हम सब गरीब आदमी की जाने कि बोले वाली है तऽ हमरा सबके नहि देलियै पैसा, तऽ हमरा सबके नहि इंदिरा आवास मिललै, समझलू? पैसा मांगल जाइ छै अहाँ सबसँ? हाँ, पहिले पैसा दे दै बड़का बड़का आदमी तब इंदिरा आवास दैया। छोटका आदमी के नहि रहतै, नहि दै, नहि दैए तब ने। हमरा घर लटकल है, कनि हमरा घर के फोटो ले लिअ हम। तऽ देखलियै अपने से, हमसब सतघारा पंचायतेमे छी आओर एतुका जे छै मुखिया कोनो काज नहि केलखिन हँ हिनका सबके अनुसार, चाहे ओ वार्ड नंबर 11, 12, 14 छलै ओतऽ या ई वार्ड नंबर 10 छै। पर पंचायत समिति जे छथि रंगीला, हुनकासँ सबगोटे एतऽ खुश छथि, कियाकि एतऽ डबरा छलै आओर ओतऽ ओ सब कहलथि जे एक डाँढ़के पानि छलै, जकर ओ जाहिके बाद ओ पुलिया ओ बनेलखिन हँ। आओर एतऽ ई रोड बनाकऽ हिनका सबके जीवन स्तरमे कनि सुधार तऽ जरूर केलखिन हँ, जे हिनका सबके बाल बच्चा सबके हाथो पैर टूटि जाइ छलनि। तऽ ई हमरा सबके अनुरोध अइ जनप्रतिनिधि सबसँ जे पद सम्हालै छथि, पद सम्हालि कऽ अहाँ 100% नहि करियौ, पर कमसँ कम 50% काज कऽ दियौ जे जनता फेरसँ अहीँके ओहि पदपर बैसायत आओर अहाँसँ खुशो ओतबे रहत अहाँके काजसँ। तऽ बनल रहू हमरा सब संग, मिथिला मिरर संग, आओर देखैत रहू जमीनी स्तरके जे लोक सबके दिक्कत छनि। अलग अलग पंचायत, लेकिन दिक्कत वएह छै। सहयोगी सरोज मिश्र संग हम स्नेहा झा, सतघारा पंचायत, राजनगर, मधुबनी।